हमर जीजा घर एतै ओ राम जी, हमर जीजा घर एतै ओ राम जी। हो हमर सैया मर गेलै मछली, ओकरा पेट में कऽ देबै कछबी। हमर सैया मर गेलै मछली, ओकरा पेट में कऽ देबै कछबी। अपना जीजा के तरी तरी देबै, ओकरा पेप्सी लपसी पिएबै। गे माय, गे माय, बुझि पड़े 9:30 बाजि गेलै। एकर मतलब जीजाजी अबैत होथिन ने। हे भगवान हो, हमर जीजा घर एतै ओ राम जी। जाइ छी तैयार भऽ जाइ छी हम नीक जकाँ, नहि तऽ की कहतै हमर जीजा? हमर साली एखन तऽ बुढ़िया भऽ गेलै, ठोरमे काली पीछे देखते सुखायल तऽ कहते धुर साली जी, अहूँ की अकरहर करै छी। एहिसँ पहिले कि हमर जीजा आबि कऽ हमरा दूसे भाई सिन जाकऽ तैयार भऽ जाइ छी। के दैया, के दैया, हमर जीजा घर एतै ओ राम जी। अरे माछ मारा एलियै एतै आई सार, आ साँझ में चलते मछली दार रे मछली आ आ आ आ आ। अरे माछ मारा एलियै एतै आई सार, आ साँझ में चलते मछली दारू रे मछली आ आ आ आ। ये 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 या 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 केना केना भागले? हैया या हैया या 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 या। बड़का रहिए फंस गेलै, बड़का रहिए। हैया या, बाप रे, हमर कनिया देखते तऽ कते खुश हेतै, कते खुश हेतै। जाइ छै धरासन कहबै कनिया के, एहिके छील छाल के बढ़िया जकाँ बनाउ, बढ़िया जकाँ फ्राई करू। आइ साढ़ू एतै आ साढ़ू हम आइ साँझमे एकदम एहिके पीस खेबै आ दारू पीबै खूब बढ़िया जकाँ। आ, ये माछ फँसि गेलै रहु, ये बड़का एक हाथ के रहु फँसलै। यार। हाँ। कहाँ जाइ छियै यार? अरे जाइ छियै एकटा कंपनी में इंटरव्यू दै के है, कानू को जाय काज नहि करै छियै। मन अब तऽ भेलै, अहाँ कतऽ जाइ छियै तैयारी वारी होइत? मोन अत्ता भेल होतै तोरा 9 महीना से, मोन अत्तबे हो। कहै छी आइ बच्चा होत, काल्हि बच्चा होत, अखन तक बच्चा नहि हो रहल हो। आइ पता नहि बुझाइया कथी हमरा होलै। बच्चा हो जाए तब तऽ दर्द होइया। हाँ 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 करे। एकरा जे कहबै जेकरा बहिन से जाइ छी भेंट करे ला, ई मौगी हमरा पर शक करत, तें दुआरे बहाना कऽ के निकलि चलै छी। रुकै ए बे, बर्दाश्त कऽ के रह ना, बर्दाश्त कऽ के रह। अखन धिया पुता तोरा नहि होय वाला हो, ओनाहि तो हमें पर के की करबै? 9 महीना सब केना काटि काटि रहल छै तोरा पता हो? आँय, जेना बतून एकटा बौआयल घुरे खुल्ला, तेना हम बौआइत रहै छी 9 महीना से। एहन बात किया बोलै छियै यार? एहन बात किया बोलै छी? ठीक, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल अछि, बुझली? जल्दी आब घरे। कथी घरे आके कथी करबी? कथी हमरा करबी? कखनो बच्चा आ जाए जे कोई पता ना, हमरा बहुत जोर दुख होय। अखन नहि होय वाला हो, नहीं तो तोरा रोजाना दर्द होइत रहौ। घरे एकरा तलैये जीजा कोई सार तोहर चौकी अलग कऽ दै छौ, हमर चौकी अलग केने छी। आँय, तोरा घर में दै छौ, अपना बाहरा में सुतै छी। केना केना कऽ के हम काहे कटै छी जे हमही बुझै छी। बाहर आ सुतै छै घर में दुख तकलीफ में अहाँ साथ नहि रहबै तऽ केना होतै यार? तऽ हम कतऽ जायब, ककरा बोला के रहबै, बताउ तऽ। अरे तऽ साथ दै छियै ना। हैं? जे डॉक्टर के कहने परहेज करे ला, परहेज में हम छियै ना। बस भऽ गेल, हमरा लेट भऽ रहल है, जाय जाय। हमर साली इंतजार करत होतै। अखन तऽ सबटा मसाला तसाला पीस कऽ राखि लै छी, सरिसो मिरचाइ लहसुन जीर मरीच सबटा पीस कऽ राखि लै छी। जे आयते फटाक से मछली बना कऽ आ चटाक से लोहियामे चढ़ा देबै, चटाक से चढ़ा देबै लोहियामे, फटाक से फ्राई भऽ जेतै आ चटाक से झोरिया देबै, कते नीक रहतै ने। ये कहाँ गेलहुँ ये? या देखियौ, देखियौ। आबि गेलौ सरकार। कतेटा माछ लऽ के एलहुँ हन। कते देर लगे है? मारबै ऊपरे में गरै है जे पकड़ के चलि अइयै। आँय? बात जे बाजल हन बड़ा गौर से गरै पकड़ा है से पता है। नहीं। आँय? कते बड़का मछली है ये। आई हमरा तऽ नहीं लगल छल कि हम ओते कुछ होय वाला है, बुझी। लेकिन मछली पकड़ के लाबे लेल विश्वास नहीं भऽ रहल ये अरे हमरा। तोरी बहिन, आँय? कोनो आइया हम आनलियै। ई निकाल न बंसी। अरे जा, रुक जा। अरे जनै के हम बंसी घिचलियै कि माछ जखने फंसलै तनैते के तनैते फंसलियै से देख। अच्छा। या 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 या। बड़ लुरि रहा ना सरकार के। हाँ हाँ। अरे कोई बात नहीं, छोड़ू, अहाँ जाके हम छोड़ा के बना लै छियै। आ कथी कहै अहाँ की पापड़ तिलौरी कनि आनि दितौ दोकानसँ? तोरी भैया अखन हमरा नहीं है, हम जाइ छी फ्रेश होय लए, बुझलहुँ कि नहि? फ्रेश होय लए? ओनाहितो सारू कतऽ तक एलखिन, फोन केने छल हाँ की कहल? जीजाजी कहलकै वो हम घर से निकल गेल छी रास्ते में छी हाँ, घर से निकलि गेल हाँ अच्छा ठीक सही छै बात ठीक छै हाँ, धाय से ना हम बना ले छी हम कहै छी आब अयतै तब अयतै आशा बाटे जो है छली हम कि कखनी एतै बुझी। आय, आ से यहाँ आबे माते देर लगा देली खैर कोई बात नहीं अब आबि गेल छी ना एकेटा माछ फंसै में बुझियौ एते बोझ खा गेलै अच्छा तब जाके ई फंसलै तो दुआरे कचरा खरीद के लाबि लेकिन ना आबेला अपने हाथ से मारब अहाँ ढराक सनक जाओ बढ़िया जगह कटनी कऽ के एकदम पीस छोटका छोटका पीस देबै अच्छा एकदम जी। बढ़िया जकाँ। हमरा पता छै आ हम जाइ छी कनि नहा सुना लै छी अच्छा ठीक फ्रेश छै। भऽ जाइ छी जल्दी अहाँ सब नहा किया तऽ सुना के साबुन आउ। एथिन तऽ हम हाँ, हाँ। हाँ जल्दी नहा जल्दी सुना के बनाउ आउ, हम काटि खोटि के तैयारी कर लेब। एकदम तैयारी कऽ के तैरो के राखब घरवाली से चोरा के एली हम साली से भेंट करेला नहीं तऽ हमरा बहुत के पता चली हमरा आबे नहि दी जाइ छियै घर पर साढ़ू के भेज देबै कतहु आ साली संगे खूब रोमांस करबै खूब हाँ हाँ ही ही करबै नहि होतै तऽ कभी एकटा क्वार्ट मंगा लिअ चाहे हाफ आ पीबै आ खूब एन्जॉय करबै देखै छह तबे माछ हम बना सोना के बाद तैरो लेलियै आ ई सरकार एगो पता नहीं घर में घुसि कऽ कथी करे है नहा के एलै जखन का घुसलै से घुसले छै ई कहाँ गेलियै आइयो हाँ बुझल की करै ला छियै ला ला दुनिया के में बुझल लुंगी तुंगी खोल के शर्ट पैंट पहन लेलकै से किया शर्ट पैंट पहिरिए नहि पहिरिए नहि से किया अरे साढ़ू आबि रहल छथुन साढ़ू साथे कनि एकदम दिन डाउन में नहि रहबै तऽ केना लगतै हैं? की कहतै साढ़ू देखब तऽ हे लुंगिया में है हमर साढ़ू से बात बुझलिए हमरा तऽ लगल शायद बहिन के घर देखी करऽ जेबै बुझी तोरी बहिनी है के देखे हे फेर हमरा कथी है बात करै कहली किया यौ हाँ। पापड़ आनि दितौ जब नहाय लेले ने तऽ पापड़ आनि दितौ अरे माछ भात चलतै बाद में देखल जेतै पाप लाल लाल के फ्राई के लिए देखे न एगो खाउ ने एगो गरमे गरमे पीस नहीं। आइयो गरमे गरमे खा ले। साढ़ू जेतै तब साथे खेबै अच्छा कोई बात नहीं दुनू सारू साथे खायब बात के बाजै छियै अच्छा अच्छा नहीं कुछो कहब लिअ दुनू सारू सीधे साथे खायब केहन लागै छै ये साली जी ये साली जी गिमे के सारू। जीजा जी हे भगवान जीजा जी आबि गेली साढ़ू आबि गेलै। साढ़ू जीजा जी गोर ई की करै छी अरे यहाँ के जगह नीचा ने अहाँ के जगह तऽ यहाँ है गाँव में। आगे पे हमर घर वाला है हाँ साढ़ू भाई साढ़ू सारू भाई भाई नमस्कार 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 भऽ गेलै भऽ गेलै बुझियौ अहाँ चलि गेलियै हाँ ल ल कथी है सामान है हाँ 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 कथी लोग कथने से हमर जीजाजी मिठाई हाँ। अच्छा अबे बैस यौ बैसब की आँय कते दिन के बाद एलियै हन अहाँके दूरा पर तऽ कुछ ने कुछ अच्छा कुर्सी हम आनै छी व्यवस्था होइके चाही ना आँय हाँ सब व्यवस्था हेतै अहाँ किया चिन्ता करै छी जम्हार देखियौ अहाँ दुआरे तऽ देखियौ पोखरिमे गेल छलहुँ बुझि गेलियै माछ इएह टा रहु बंसीमे फँसल आ सोझे यहाँ लिअ आ तकर बाद ओहो। फ्राइ बैठू ना तैर देलकै हमर कनिया अब फ्राई कर आ लिए देखियौ ने मछली उधर जगैत होतै अच्छा साली जी की जीजाजी कहू ने की मोन हमरा एको अथी नहि लागै छल अहाँ बिना नहीं नहीं हमरा देख के तो लगा बड़ खखुआल छी की बात सही बात दीदी केना छै दीदी तऽ ठीक छै 9 महीना छोड़ि के 10वां महीना चढ़ि गेल अखन तक बच्चा भेलै हन नहि हाँ हाँ आ डॉक्टर कहने परहेज में रहै लए अखन तक बुझी 10 महीना से ओहने के ओहने छै छला करा कहीं के नहीं पर चुप रहू हमर घर वाला कथी से साहू जी यौ घरवाला है तऽ घरवाला के कतौ भेज दै छै ठिकाना लगा दै छै अहाँ शांत रहू ने हाँ और ठीक है सारू भाई सारू। हाँ हाँ कहलहुँ ए, ए, कहलहुँ जे साउसके धिया पुता होनहारी छै की भेलै हे यौ कहाँ भेलै सारू भाई की भेलै कहाँ भेलै कन आइ काल्हि आइ काल्हि करे है पता नहि कहिया होतै नहि होतै हाँ हाँ बुझियौ तब कहियौ तऽ डॉक्टर से देखेलियै नहि यौ जीजा आयो जी सब कुछ देखेने छियै हाँ चाय बना दू चाय नहि नहि गर्मी में की चाय मंगेबै नहीं पहले बना दीतिए कि यो ठंडा है तो दुकान से हाँ सही बात चलू ने तऽ स्प्राइट पी लेब ओतै डॉक्टर आयो ठंडा तऽ लोक सब दिन पिए कहली कि एकटा क्वाट के व्यवस्था करू ना लाल पानी लाल पानी के हाँ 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 मछली तराइए रहल है अरे लाल पानी के व्यवस्था हम तुरंते कऽ देबै हाँ तो जाओ ना हाँ जाओ ना हमरा गाँव में बिकाइ है ना ब्लैक से बिकाइ है हाँ जाओ लऽ के आओ तऽ ठीक छै अहाँ बैसू हम आबै छी आबै छी अखन के हम एगो क्वार्टर लऽ कऽ आबै हाँ जाओ जाओ छी आइयै हाँ ताबे दियौ ने अहाँ बहिन के खियाउ ने हाँ खिबै छी खियाउ एगो दूगो पीस क्या दियौ बताए छी से हम कनि आबै छी दोकान से। हम ना कथी लए जाइ छियै? अरे काम है ना, आबै छी आबै छी आबै छी सारू। कनी लेटे से आयब। आ, ये नहीं नहीं, हम जल्दीए चलि आयब। नहीं नहीं, कनी लेटे से नहीं आयब। नहीं, हम जल्दीए चलि आयब। गेल सारू। साली जी। मैं कतऽ भेज देली हुनका? अरे ओ गेलै ने सामान लाबै ला, ओ अखन एबो नहि करतै। बाप रे बाप, केहन गर्मी छै। गर्मी तऽ गर्मी। हाँ। आ ओहिसँ ज्यादे बुझू गर्मी हमरा शरीरमे है। 10 महीना भऽ गेलै ने, आँय? बेसी बुझै जेना बतू ने बौआयल फिरै है तेना बुझियौ बौआइ छी। ताहि दुआरे कते दिनके बाद अहाँके पास एलियै है। जते गर्मी है सब गर्मी अहाँके ऊपर भरि गेल। एक मिनट के खेला करा छी, खेला करा। बड़ बड़ अथी छी अहाँ यौ, एना कहूँ बजतै? घरवला मछली तऽ की कहतै? सुनू ने। की? मन है पियासल, पिया दिया ना कनी पानी। पानी? हाँ। अच्छा अभी ओ पानी नहीं, जल्दी पिया दिया पानी, नहीं तो अहाँके धरि जायत जवानी। दुनिया के हाँ। हमर सास हम कते बहुत है। सुन ना। की? कते दिन के बाद एलियै, कम से कम चूहो चाटी तऽ हो जायके चाही। हाँ। हाँ। बात कर देबा अहाँके। देखियौ जीजा छी ना। बात केना करा? अरे याद करू जहिया कुमार छलिए, आ से से पहिले हमार छलिए। केम्हर छियै सारू? हाँ हाँ सारू भाई। दुनू भाई। आइयो तऽ सब जल्दी चलि एलियै। बाते ई है कि लोगे में मिले है ना। ओहो, 2 मिनट में चलि एलियै लके ने। आइयो ई की देख रहल छियै? ई की देखै छी? दारू दारू कला कनिया गिर गेलै ने हमर। ना ना ना। अहाँ लेकिन सारू हमरा बात सुना दै छी। साइड में तो चलू ना बाहर। यौ व्यवस्था करू। बाहर में आउ ना। नहीं नहीं, बारी में, साइड में। है तो चलू ना बाहर जेबे। बारी में जेबै। हाँ, ये तऽ देख ले। अच्छा ठीक। देख ले। चिकना उखना के व्यवस्था कर लिया। कथी जीजाजी? कोन कथी? काला कथी लेबै? पहिले प्लेट नहीं गेलै आ जल्दी हाँ, चलि एलै पहिले हमर सारू। खाए ले। आँय, कहलियै एखन आधा घंटा लगेतै, 2 मिनट में चलि एलै। यौ तऽ सारा मजा किरकिरा देलकै। कथी करबै? कनि आबै छी, कनि दियौ, 2 पीस दियौ धासी। अच्छा लिअ ना, अहूँ के रह दियौ, दरवाजा रह दियौ, चलो हटाओ। कृपेक्षण वाला बड़ छी अहाँ लेकिन। लाओ सारू। हाँ। आओ आओ ये भैया। चलू। ये भैया आओ। गिलास उलास लऽ लेलियै ने? लऽ लेलियै, स्टीले वाला गिलास मिला। कहाँ छी? अंगने में रहू ना। आबै बस, छी। बस। तबे तरू तरू माछ के दियौ बढ़िया से तेल में करकरा। साहु देखियौ, अतऽ एहि दुआरे एलियै, ओतऽ रहबै तऽ हमर कनिया देखत तऽ बिगड़त हमरे पर, हमरे पर। से बात तऽ ठीके कहै छी, राखू। धरू। आब की कहै छी यौ, नहि ककरो डर करी लेकिन बहुके बड डर करी। हूँ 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 बहु पाइके बनेबै कि हम बनाउ? बनाउ ने, अपने से बनाउ। बनाउ, अहाँके तऽ इलम है कन बढ़िआँ बुझाइ दियौ हमरा। हे हे हे। पानी नहि देबै की? नहीं, हमरा कम में सुखले देबै। मारैके। हमरा कम में के देबै। लिअ ना सारू भाई, कते दिन के बाद जा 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 जा। साथ में पी रहल छी। आधा गिलास हमरे भरि देलियै यहाँ, बुझियौ। लिअ, चे हे हे, चेस करू ने, चेस चेस करू। चेस दियौ। कोई बात नहीं, कोई बात नहीं सारू भाई, करा पाए के कनी मनी हल्का फल्का। सारू। हाँ। बड़ा कड़ा छलै। ना। लिअ चिकना खाउ ने, चिकना। बड़ा लिअ गर्मी चिकना छै। खाउ। नहीं नहीं, खाओ खाओ। नहीं खेबै? धरू कनी गमछा। बाप रे बाप, अरे हे। देर नहीं करियो, एकटा गरम है आ गर्मी में लेट करबै तऽ आरो गरम भऽ जेतै। लिअ ना। तास सन के रौद हो गई यौ, ओहिमे तऽ और बुझियौ मन केना। लिअ लिअ लिअ, मारू मारू। अरे बाप रे बाप। मारू। लिअ ने, लिअ ने, अहाँ लिअ ने, आए दुआर तऽ मंगेलियै। हम तऽ लेबे करै छी। मारू। सारू। हाँ सारू। एगो बात कहू? कहू ना। नहीं, एगो हमर प्लान छलै। की? एरोप्लेन एगो निकालबै, बुझलहुँ? एरोप्लेन। सरवा कहीं। होंडा सन से निकालबै, बाप होंडा जनम में तो सारे एकटा ट्रैक्टर नहीं निकालक है आ 2 पाई के जखनी अंदर गेलै कि एरोप्लेन खरीदे के प्लान बना रहल है। आ कहलहुँ, हाँ। आटा खड्डा खुनवा के हाँ। अते से पायलट वाला पनिया जहाज जे होइ छै, हाँ। एकदम निकाले के सीतामढ़ी, बरौनी, हायाघाट मुंडा पुल सबटा एकदम निकलते। हाँ हाँ हाँ। के? लिअ ने, एक पाइ कनिक और बचि गेलै हुनका। सर। हाँ। अरे एक पैक दो पैक से की हुई, लो हम पूरा बोतले पियेंगे। पी जाओ पी जाओ पी जाओ, लिया। क्या पूछ रहे हैं सारू, हमको जिगर है भाई। नहीं से बात तो है यहाँ में। हाँ तो एकदम चढ़ा कर से बात तो है। कोई गांव में सार के बेटा बचेगा हमरा ना? नहीं नहीं, कोई कोई नहीं ना बचेगा। कोई नहीं बचेगा। अरे सब जमीन खरीद लेंगे गांव के। नशा लगते बस बेहोश होके हमर काम बनि। मर्डर कर देंगे सारू, मर्डर कर देंगे। हाँ, हाँ, कोई सार के बेटा हमरा ना ना बचेगा सारू। सारू मार रहे सर दर्दी खत्म भेल, चीर देंगे, पार देंगे, आब तऽ बर्बाद एकरा कर जल्दी डाक टूटतै नहि, नशा लागल भयानक। आब जाइ छी साली संगे मजा लेब। साली जी जाओ जाओ। घर वाला सुति रहल हमेशा हमेशा के लिए, अखन उठबे नहि करत। हाँ से किया? अरे दारू पिया देलियै जहाँ ने। तक पिया देलियै? हाँ, डाक ले नहीं गेलै। पहुंचे ओकरा। हाँ, तें दुआरे बेहोश भऽ गेलै, नशा लागि गेलै। हे एक घंटा 2 भगवान। घंटा उठबे नहि करतै। चलू तब तक दुनू आदमी रोमांस कऽ लै छी अंदर में। हमरा सब्जी झोरावे के छै। सब्जी बाद में बनतै। गजब यो जीजाजी हमर बात तो सुनो के मियां के कथि करै छी? कथी सुनबै? अभी बात सुनै ला नहि एलियै हन। हम बहुते दिन से खखुआयल छी, मन तऽ करे अहाँके काटि के खेलहुँ। फुटबा हमरा कहलक कि जे हम जाइ छी मीटिंग में आ ई कोर फुटबा चलि गेलक हमरा बहिन हिया। निमहनवा के छली फोन कैले तऽ निमहनवा कहै छी सारू भाई तऽ ओतऽ ले जाइ, हम जाइ छी दारू लाबे। आइ कोर फुटबा के नहि छोड़बै, बढ़िआँ से वहाँ पर कुछ कुछ के मरबै। आह, हमरा अपने दौड़े से हम चटपटाइ छी। कोर फुटबा चलि गेलक हमरा बहिन हिया, आइ खाली उ हमरा पकड़ा तऽ बढ़िआँ से पीटे कोर फुटबा के आइ हम। साली जी कते नीक लागि रहलै ने। दुर्जा खेलक रहा। हम चाहै छी कि एहना दुनू गोटा जे है ने बाहों में बाहों धऽ के चिपकल रहिती, दुनू आदमी सुतल रहिती। हाँ, आ बीच में कोई नहीं आवे। खाली दीदी जब बुझत न त थकुच के चटनी बना दे, ताकि पुदीना के चटनी। दीदी के उठ बैठ होई के हइये ने, आइ हूँ आइ हूँ करत रहे है कन। हाँ। हाँ। पेट बड़का भेलै न तें दुआरे शायद यो। पता नहीं कि ओकरा पेट में की है नहीं है, समझे में नहीं आबै। अही वाला त है त कथी की है। 9वां महीना खत्म होके 10वां महीना चढ़ि गेल, अखन तक धिया पुता भऽ नहीं। जाइ है कोनो कोनो बेटा 10 अथी लऽ लै छै, कहूँ बेटा होतै दुआरे 10 महीना लागि रहल यऽ। ओ। हाँ। अच्छा छोड़ू उ सब, उ सब छोड़ू ने, एनी घूमू। गदैया ई तऽ निमहनवा है सुतल। निमहान निमहान गे my, ई तऽ हमार मुँह महकै छी, तऽ दारू पीने है। देखी अपना बहिन के। फोफी गई, फोफी। ई दुनू तऽ घर में है कर छी। निमहनवे के जाइ छी हम अभी जगबै छियै। निमहान निमहान उठू ना। आ दीदी। हाँ। गोर लागै छी। खुश रहू। के? के? बाप रे बाप, एहन अवस्था में एतऽ तक पहुँच गेलखिन। आँय। कथी करबा ता तक नहीं पहुँचता। हमरा कहलक अहाँ के सारू। हाँ। जब जाइ छी मीटिंग करेला। हाँ। आ यहाँ के जब फोन कैली। हाँ। तब अहाँ कहली जे सारू अता आइ ये, है। कोन मीटिंग में गेलै? हमरे साथे देखियो अतऽ दारू पिया के आ सारू केने चलि गेलै। आँय। केना चलि गेलै? सारू केने घर गेलै? में चलू ना, घर में देखू ना। हाँ हाँ ही ही जे घर करैया। में? हाँ देखियौ ना। घर में की करे है? आँय। ये देखू कहाँ ना की गेल करे। ये? बुझा हमर कनियो नहीं है। इन्नी देखू ना घर में दुनू हाँ ही ही करे हमर बहिन। अरे तोरी बहिनी, ई सारो घुस के हमरा बहू के साथ की कर रहल है? आँय, बुझा हमर एकरा कनिया बढ़िआँ से के फँसाबै छोड़ू ना। छी। आ ई सारू की कर रहल है? आँय, हौ दैबा, हौ दैबा। या देखी, ये मौगी, ये। आँय, गे म्या, गे म्या, गे। कोन मीटिंग मार में के जाइ आइ छी? सोच कऽ देबो हम। कोन मीटिंग में जाइ सोच छी? कऽ कोन देबो। मीटिंग में? ई कोन ये मीटिंग? छी गे। आँय, मछली फ्राई करते करते जीजा साथे ट्राई करो। अरे हम कहाँ, उ जीजा त कनी हंसी मजाक करै छलियै। अरे सारू भाई गर्मी लगले ना त हवा खेल अंदर। आय, आपको तो हम बाद में देखेंगे, पहले इन मौगी के सर जाके की समझे छी? मारे तो मारे तखन जाओ फट्ठा ला, फट्ठा ला। तोरा मीटिंग, ई मीटिंग है, ई मीटिंग है। गई बच्चा पर जोरा पड़तो गए। बच्चा पर जर बच्चा तो पहले हो गेले दर्द मरू, त बच्चा पर जोरा पड़त हम मरे वाला छी। आ तोरा मगर मार दू, तोरा मार। मर तोरो देखी नहीं देखी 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 हैं, कथी देखी देखी कर फुटवा गे ये अवस्था में कथी ला चल एलही रे कर फुटवा ये ना बच्चा दर्द मारू भ जेतै हाँ तो मर जाते तो मर जाते, हमहू मर जाब, हमहू नहीं जियब। तोहर कर तू तो देखा हम कला जिंदा रहू, हम मर कला नहीं जाओ ये अवस्था। तोड़ दियो, नहीं। तोड़ दियो। नहीं। ये तू हमरा साथे एते बड़का गद्दारी तू किया केला? हाँ? अहाँ दारू कैला लड़ियै? अरे भला हम दारू पी के हम सुति रहलियै। हाँ। ताहि के मतलब की तोर से सुति रहतो कतौ तो तू एक मतलब कोनो मरदा जीजा छलौ से मजाक तऽ कथी भऽ गेलै? फाट, तुम हमसे जबान लड़ाएगी, हमसे जबान लड़ाएगी, मार देंगे हम। हाँ। क्या समझ तू कथी समझली? हमरा नहीं पता चलते, हमरा नहीं पता चलते, नहीं पता चलते। वो तो हमरा नहीं चलते, हमरा नहीं पता चलता। अहाँ केहन गद्दार भऽ गेलहुँ? आँय, हमरा पिया के सुता देलहुँ, अहाँ हमरा बहु लग जाके घुसिया गेलहुँ। अरे अरे तू हमरा कैसन तऽ गर्मी छियै? लागि गेल। तू नहीं जानली कि हमर जीजाजी है, हाँ? आ केना दुम जाके सुत रहली घर में? ना शरम नहीं तनको भेल तोरा? दीदी केहन बात करै छी, हँसी मजाक करती जीजा हंसी साथे। मजाक कर चली, हमरा झूठ बोल का करके छी मीटिंग में आई सेटिंग करे चल गेले। अरे। नहीं खबरदार साहू, आज तारीख के बाद अहाँ हमरा ओतऽ नहीं टपब। आज से कटिस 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 कटिस, आज से रिश्ता कटिस हो गया। ठीक है, जाइए। नहीं आ जाइए, तो एकर हम टपने नहीं देंगे। भैया। सबसे तऽ खराब ई मौगी, ई मौगी इएह दुआरे रहु माछ खिबै छु गे तोरा आइनन के, इएह दुआरे गे। हैं, बुआरी तऽ बुआरी, रहु तऽ रहु, आ गरै तऽ गरै। हम जे माछ तू कहै छ से माछ आइनन के खिबै छियौ, आ तब जाके बहिनैया के साथे हाँ ई करे नीक लागै छल। के बुझै छी तोरा? तऽ जवाब हौ नहि, हौ नहि। बहिनैया के साथे तू फसल छ, फसल छ, ताहि दुआरे तऽ गुलछड़ा उड़बै ला घर में चुप रहू। घुसि गेलै। मजाक कर छलियै। मजाक करै छलै? मजाक करे के एते बड़का खुला अंगना ये आ तकिया नहि केला, घर बंद कर के जे करै छला। जो आब जलागन माछ, माछ जलनाइ छोड़ि देलक आ चलि गेल बहिनैया ने हाँ हाँ ई करै लए। है अहाँ सब की हाँ ई देखै छियै? की देखै छियै यौ? बात करैया। हैं, देखलियै केहन बड़का गद्दार हमर साढ़ू निकलि गेलै। आइयो हम बजलियै, कहलियै साढ़ू हमर कर कुटुम या अपन या साढ़ू। आँय, ओकरा माछ भात आ तकर बाद ऊपरसँ दारूके बोतल पिया। आँय, आ से देखियौ पहिलिए बोतल हमरा पियाके डाउन कऽ देलक। आँय, सुता देलक आ अपने चलि गेल, हमरा बहु लग घुसिया गेल घरमे। आँय, एना करैके चाही, लेकिन एहिमे सारा सारी गलती हमरे छलै। आँय यौ, पिए खाइके छलै तऽ हम बाहर भीतर पितिए खेतिए, घरमे जा पिलिए खेलिए तब ने एते बड़का बात भऽ गेलै। आब ओ युग जमाना नहि रहलै, आब ओ दोस्त दोस्त नहि रहा आ रिश्तेदार रिश्तेदार नहि रहा। आब तऽ ककरो पर कोइ भरोसा नहि छै। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। पिए खाइके हैत, रिश्तेदारी निभाबैके हैत, दोस्ती निभाबैके हैत, बाहरे भीतर, घरमे नहि, नहि तऽ काण्ड हैत जेनाकि हमरा घरमे भेल काण्ड।